आब एगो बाबा धाम एलियै तऽ की की केलियै केलियै तऽ? हमर चाचासँ पुछियौ ने, हमर चचे बटे। बाबा धाम एलियै बम जी। सबसे पहले हम मिथिला चाय भंडार के मालिक के हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि। नहि, मालिक नहि, सेवक। मालिक उपयोग होइ छै मारवाड़ीके ओतऽ, सेवक छियै हमसब। नहि नहि, हमर जे दृष्टि है एहिमे हम ठीक छै। ओहिमे दृष्टि अहाँके संशोधन अपन जे रहए। करू। आप वैसे भी ब्राह्मण हैं, हेड ऑफ डिपार्टमेंट हैं और सबसे बड़ी बात यहाँ आने पर ये देखिए कि हम लोग सुनते थे मुहावरा के रूप में कि मलाई वाला चाय, मलाई वाला चाय, लेकिन मिलता नहीं था। लेकिन मिथिला चाय भंडार में सही में मलाई वाला चाय मिला और हम ही को नहीं मिला, जितने सारे श्रद्धालु यहाँ आए, सबके साथ एक रंग आपका व्यवहार और उसी ढंग का चाय मिला। हम अन्य श्रद्धालुओं को भी कहेंगे कि एक बार आके अवश्य इनकी आप चाय पिए और आनंद उठावें। भंडार पर जरूर पहुँचे। बस, आब मनोज भाइके पुछियौ ने। आब आप बोलिए। हँ, बहुत नीक लागल हमरा। चाय केहन लागल? बढ़िआँ, मनोज भाइ से। चाय बढ़िआँ लागल। और बाबा धाम के और की बढ़िआँ अयलहुँ- लागल? और अयलहुँ बाबा धाम, बाबाके दर्शन भेल। हँ, हमसब यहाँ बाबाके दर्शन केलहुँ। हँ, पहिल मकसद तऽ रहै जल चढ़ाबऽके, तऽ जल चढ़ा कऽ बाबाके दर्शन भेल। यहाँ से हमसब बासुकीनाथ गेलहुँ। हँ, वहाँ से लौटलहुँ तऽ पता चलल कि हमर सबके मिथिलाक एकटा मिथिलाक चाय दुकान अइ। हँ, चलू ओहिठाम चाय पीबै छी। हँ, हमसब अभी मिथिला चाय दुकानपर बैसल छी। हँ, मिथिला चाय दुकानदारके बहुत बहुत धन्यवाद जे हमरा ई मलाइवला चाय पिलेलक पिलेलथि। आओर हमसब सुनै छलहुँ जे मलाइवला चाय, मलाइवला चाय, लेकिन मिथिला चाय दुकानपर हमरा सबके ई सपना साकार भेल। आब हमर जय पूजा प्राप्त। चाय बहुत- बाबा धाम पहुँच कऽ अहाँके की नीक लागल? सबसँ नीक अहाँके मिथिला चाय भंडारके चाय हमरा बहुत नीक लागल। और की लागल चाय के मलाई वाला- अलावा? मलाई वाला चाय पीलहुँ प्रथम बेर। बाबा के पूजा केहन भेल? बहुत बढ़िआँ। बासुकीनाथ के? ओहो बहुत बढ़िआँ भेल, कोइ दिक्कत नहि भेल। कहीं कोई दिक्कत? ना, कहीं कोई दिक्कत नहीं, एकदम। कोनो कष्ट? कोई कष्ट पीलहुँ से किछु नहि पीलहुँ। ये बाबा। सबक फोटो अहाँ खींचै छियै, वीडियो बनबै छियै, झूठेके हवा दै छियै।